TWR India द्वारा प्रस्तुत आशक इजोत कार्यक्रम में अहाँ के हार्दिक अभिनंदन कर रहल छी। परमेश्वर प्रत्येक मनुख के भीतर अपन जीवन के श्वास के द देलखिन। यह लेल संसार के सब जीव सँ बेसी ज्ञानवान छथि, मुदा जीवन में मानसिक रूप से असंतुलन आ अशांति के बीच जी रहल छथिन। यह लेल अहाँ के बीच सिलसिलेवार बाइबल के अध्ययन अहाँ के सेवार्थ प्रस्तुत कर रहल छी, जाय सँ नीक जीवन जीवा के सही ढंग से अपना लियौ। कृपया क देखू आ सुनू, जाय सँ परमेश्वर अहाँ के जीवन जिंदगी के इजोत बनल रहे। आशा के इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँ के अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम से कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब 76 भजन से लऽ कऽ 78 भजन धरि हमरा लोकनि अध्ययन करब। जेना कि हम एहि भजनक अध्ययन कऽ रहलहुँ हेँ, हमर विश्वास अछि जे अहाँके एहन लागैत होइत कि हमरा सब बहुत किछु आशीष प्रभुसँ प्राप्त कऽ रहलहुँ हेँ। पवित्र पोथी बाइबिल एहि बातक बड विश्वासक साथ बखान करैत अछि जे अहाँ पोथीके मांग करबेक आ प्रभु अहाँके देत, अर्थात अहाँ परमेश्वरक पोथीके ज्ञानक प्राप्त करबाक लेल प्रार्थना करबेक और परमेश्वर अहाँके अपन ज्ञान दऽ देताह। परमेश्वरक वचनमे एहि बातक बड स्पष्टता के साथ बखान मिलैत अछि, मुदा हुनक इंतजाम बड नीक, बड महान आ बड बहुत पसरल अछि। तैं एहि बातक हमरा लोकनि निछावर कऽ दिएक अपन जिनगीके कि हे प्रभु, हम अपन जिनगीके अहाँके सन्मुखमे निछावर कऽ दै छी। प्रभु एहि तरह हमरा सम्हारि कऽ राखू जेनाकि प्रभु अहाँ अपन और अपन भक्त लोकक सम्हारि कऽ राखै छी। सब केओ परमेश्वरक नजरीमे महान छथि, भने ओ मनुख समाजक नजरिमे, अपन धियापुताक नजरिमे, अपन लोकक नजरिमे महान नहि हुइक, मुदा जँ ओ प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताक रूपमे ग्रहण कऽ नेने छथि तो बड महान छथि। एहिठाम एकटा जे समाद हमरा सब गोटेके मिलैत अछि ओ थिक कि स्मरण करब कि भजन 74 सहायताक हेतु एकटा महान भजन छल। एहि बातक एहिठाम क्रमबद्ध रूपे आगाँ बढ़ावल गेल अछि। जागू हे हमर परमेश्वर, एहिठाम भजनकार कहैत छथि कि जागू हे हमर परमेश्वर। तेकर मतलब की भेलै कि परमेश्वर सुतैत छथि से बात नहि। एहिठाम भजनकार आह्वान करैत छथि कि हे प्रभु जागू हमरा लेल, अर्थात ओ अपना दिस प्रभुके नजरि आनैके कोशिश कऽ रहल छथि। भजन 75 धन्यवादक भजन अछि, कृतज्ञताक भजन अछि, अर्थात परमेश्वरक भक्त अपन प्रभुके प्रति अपन कृतज्ञता व्यक्त कऽ रहल छथि। जेनाकि हमरा लोकनि जानै छी कि कृतज्ञ भेनाइ, चाहे अहाँ मनुखक लेल रहू बा परमेश्वरक लेल, ई बड पैघ पाप अछि। तैं कृतज्ञ बनू, कृतज्ञ नहि बनू। छुटकारा प्रभुके दिससँ अछि, यीशु मसीहके दिससँ अछि। एहिठाम बतायल गेल अछि कि छुटकारा नहि उत्तरसँ आ नहि दक्षिणसँ आ नहि पूर्वसँ आ नहि पश्चिमसँ, मुदा छुटकारा तऽ सियोनसँ अर्थात परमेश्वरक दिससँ मनुख जातिके जिंदगीमे आबैत अछि। भजन 76 में प्रभु यीशु मसीहके राज करैत छथि, एहि बातक देखाओल गेल अछि। मुदा एकटा राजाके रूपमे, अर्थात यीशुके एकटा महान राजाके रूपमे एहिठाम भजनकार प्रस्तुत कयने छथिन। हुनक अवतरणक ओहिठाम साक्ष्य दऽ रहल छथि, अर्थात हुनक अवतरणक पूर्णताक ऊपर बखान दऽ रहल छथि कि प्रभु यीशु मसीहके अवतरण जे मनुख जातिके रूपमे, मनुखक हाड़ मांसक रूपमे संसारमे भेलैक, तकर पूर्णता हुनक अयबाके बाद भऽ जाइत अछि। यह बात प्रस्तावित छल। ई भजन सेहो आसोपक भजन अछि। परमेश्वर यहूदामे जानल गेलाह, हुनक नाम इसराइलमे महान भेल अछि और हुनक मंडप सालेममे छनि और हुनक धाम सियोनमे छनि। ये बातक एहिठाम बतायल गेल अछि। भजन 76 तकर 1 और 2 पद में। यहूदामे प्रभुके लोक जानैत छथि और इसराइलमे हुनक नाम समस्त प्रजातिके लोक जानैत छथिन। किएक तऽ हमरा लोकनि जानैत छी कि इसराइलमे परमेश्वरके 12 प्रजातिके लोक रहैत छलाह। एहि बातक ज्ञान हमरा सब जहन परमेश्वरक पोथीके अध्ययन कऽ रहल छलहुँ हेँ तऽ एहि बातक हमरा लोकनि जानैत छी। आ इसराइलमे हुनक नाम महान अछि। सालेममे हुनक नाम मिलापवला तम्बूमे पाओल गेल छनि आ सियोनोके बतायल गेल अछि। सालेम यरूशलेमक पुरान नाम अछि। एक बेर ध्यान दियौ कि सालेम यरूशलेमक पुरान नाम अछि, जकर अर्थ होइत अछि शान्तिक स्थान। 4 भौगोलिक परिप्रेक्ष्यमे अहाँ एहि विषयके सेहो देख सकैत छी। ओतऽ बतायल गेल अछि यहूदा, इसराइल, सालेम और सियोन। ध्यान दियौ कि यहूदा, इसराइल, सालेम और सियोन। ओतऽ चमचमाइत तीरक आ बालक रखवालाके तोड़ि कऽ निदान झगड़ा नहि भेलैक। अर्थात परमेश्वर ई नहि चाहैत छथि कि लोक झगड़ा झंझट करिक। एहि बातक अहाँ देख सकैत छी हमरा संगे एहिठाम भजन 76 तकर 3 पदमे। ओतऽ ओ चमचमाइत तीर आ ढालक तरवारक तोड़ि कऽ निदान झगड़ेके तोड़ि देने छथि। अर्थात परमेश्वर कोनो तरवारके, कोनो सांसारिक अस्त्र शस्त्रके ओ प्रयोग नहि कऽ कऽ मुदा ओ झगड़ेके तोड़ि देलक। तऽ एहिसँ नीक आर की हैत कि जँ परमेश्वर अहाँके बीचमे जे झगड़ा झंझट अछि तकरे जँ ओ खत्म कऽ दैत छथि तहन तरवारके वा एहि संसारके तीर धनुखक जरूरत कतऽसँ आबि गेल? ई वएह काल अछि जाहि कालमे भविष्यवक्ता बताबैत छथि। यशायाके पोथी तकर 2 अध्याय आ तकर 4 पदमे एहि बातक ऊपर बखान मिलैत अछि। जाबे धरि हम ओहि बातक एहिठाम नहि सीखब तऽ हमरा लोकनि एहि बातक नीक रीतिसँ नहि बुझि सकैत छी। भजनक पोथी तकर 76 भजन आ तकर 4 पद देखियौ। हे परमेश्वर, अहाँ तऽ ज्योतिर्मय छी। ध्यान दियौक, हे परमेश्वर, अहाँ तऽ ज्योतिर्मय छी। अहाँ आहेरसँ भरल पहाड़सँ बेसी उत्तम आ महान छी। हमर प्रभु महान आ महानोसँ महान छथि, किएक तऽ हुनक चमक मनुख जातिके जिंदगीमे हुनका आओर बेसी महानताके दिस लऽ जाइत छनि। पहाड़ीके प्रार्थना जँ अहाँ प्रभु यीशु मसीहके दिस देखबैक तऽ पायब कि पहाड़ीके प्रार्थना आ पहाड़ीके उपदेशमे प्रभु यीशु मसीह एहि बातक दिस इशारा करैत छथि कि अहाँ अपन जिंदगीमे मजबूतीके साथ अपन प्रभुके संगे, अपन उद्धारकर्ताके संगे आगाँ बढ़ल छी कि नहि। जँ नहि बढ़ल छी तऽ बढ़बाके प्रयास कऽ रहलहुँ हेँ कि नहि। दृढ़ मोनवला लूट गेलाह और भारी नींदमे ओ पड़ल छथि। एहि बातक अहाँ एहिठाम देखैत छी 76 भजनके 5 पदमे। एहिठाम एहि तरह बतायल गेल अछि कि दृढ़ मोनवला लूटि गेलाह और भारी नींदमे ओ पहुँचल छथि। ओ सब अपन मनक एहि बातक अभिव्यक्ति करनाक हेतु बतायल गेल छैक आ ओ अपन बातक मध्यमे एहि तरह एहि बातक ओ सेहो बताबैत छथि। पहिल यूहन्नाक पोथी तकर 5 अध्याय आ तकर 19 पद एहि बातक बताबैत अछि। हम जानैत छी जे हम परमेश्वरसँ छी और समस्त संसार ओहि दुष्टक वशमे पड़ल अछि। एहि बातक अहाँ एहिठाम देखैत छी पहिल यूहन्नाक पोथी तकर 5 अध्याय आ तकर 19 पद। एक बेर आर देखियौ, हम जानैत छी जे हम परमेश्वरसँ छी आर समस्त संसार ओहि दुष्टक वशमे पड़ल छथि। जँ अहाँ दुष्टक वशमे रहबैक तहन परमेश्वरक महिमाके, हुनक इजोतके अपन जिंदगीमे अनुभव नहि कऽ सकबैक। आ यहूदाक पोथीमे सेहो अहाँ एहि बातक देखैत छी 7 अध्यायके 21 पदमे। एहि कथाके सेहो ओतौ बतायल गेल छक, अर्थात ओतौ एहि बातक ऊपर चर्चा कयल गेल छैक। आ सुरवीरमे सँ केकरो हाथ नहि चललैक। हे याकूबक परमेश्वर, अहाँके टुकड़ीसँ रथक घोड़ा सबसँ भारी नींदमे पड़ल अछि। एहि बातक एहिठाम हमरा लोकनि देखैत छी भजनक पोथी तकर 76 भजन तकर 6 पद। आ जहन ओ औताह तहन ओ सबके घोर निद्रामे आनि देतिक। आ जाहि बातक अहाँ एहिठाम यशायाके पोथी तकर 60 अध्याय आ तकर 1 पदमे देखैत छी। ओतऽ एहि बातक बतायल गेल अछि कि जाय कालमे परमेश्वर औताह आ जे केओ हुनका नहि मानैत छथि ओ घोर निद्रामे चलि जेथिन, अर्थात हुनका एहि बातक कोनो भनक नहि रहतनि कि प्रभु आबि रहल छथि। मुदा ई सोचते सोचते ओ विनाशक दिस चलि जेताह आर ओ नष्ट भऽ जेताह। उठि जाउ और प्रकाशमान भऽ जाउ, किएक तऽ अहाँक इजोत आबि गेल अछि आर यहोवाक तेज अहाँक ऊपर उदय भेल अछि। ईसाया अपन पोथीमे एहि बातक कहैत छथि 60 अध्याय तकर 1 पदमे। एक बेर आर हमरा संगे देखियौक, उठि जाउ आर प्रकाशमान भऽ जाउ, किएक तऽ अहाँक इजोत आबि गेल अछि आर यहोवाक तेज अहाँक ऊपर उदय भेल अछि। ओ प्रभुसँ अपन बातक एहिठाम खूब नीक रीतिसँ बान्हि कऽ बता रहल छथि कि प्रभुक बन्धनसँ जँ अहाँ बान्हल छी तऽ एहि बातके प्रायोजित सत्य जे अहाँके जिंदगीके महानतम बातक पराकाष्ठाक दिस लऽ जाकऽ कहैत अछि, ओ बात अहाँके जिंदगीमे फलीभूत भऽ जायत। मात्र अहीं भयजोग थिकहुँ हेँ, आ जहन अहाँ क्रोध करऽ लागी तहन अहाँके सन्मुखके के ठाढ़ भऽ सकै छै। एहिठाम एहि बातक बड स्पष्टताके साथ बतायल गेल अछि, मात्र अहीं सब भययोगी थिकहुँ हेँ। एहिठाम पवित्र परमेश्वर अपन वचनमे एहि बातक बता रहल छथि कि प्रभुके छोड़ि कऽ आर दोसर केओ भयजोग नहि छथि। तहन हमरा संगे देखियौक 7 पदसँ लऽ कऽ 9 पद धरि हम पढ़ि रहल छी, कनिक ध्यान दियौक। मात्र अहीं भयजोग थिकहुँ हेँ, आ जहन अहाँ क्रोध करऽ लागी तहन अहाँके सन्मुखमे के ठाढ़ भऽ सकै छै। अहाँ स्वर्गसँ एहि बातक निर्णय सुनेलहुँ हेँ, धरती ओहि कालमे सुनि कऽ डरि गेली आ चुप रहली। जहन परमेश्वर न्याय करबाक आर धरतीके सबटा नम्र लोकक उद्धार करबाक लेल उठलाह। एहि बातक एहिठाम भजनकार 76 भजनमे 7 पदसँ लऽ कऽ 9 पदमे बाजैत छथि। यह बात परमेश्वरक ओहि नजदीकीके दिस इशारा करैत अछि जतऽ शाब्दिक शब्दार्थ मनोभावक रूपान्तरक एहि तरह बतायल गेल अछि। एहिठाम अहाँ अनुभव कऽ रहल छी वा हमरा लोकनि अनुभव कऽ सकैत छी कि जतेक लोक एहि धरती परहक विनम्र छथि, विनीत छथि, सरल छथि, हुनके लेल पिता परमेश्वर छथि। मुदा जे केओ दुष्ट छथि हुनक युक्ति सफल नहि हेतैक। जेनाकि हमरा लोकनि 74 भजनमे देखलहुँ हेँ कि कनेक कालक लेल दुष्ट लोक आगाँ बढ़ि जेताह, ओ समृद्ध भऽ जेताह, हुनका लग सब किछु रहतनि, अहाँ ईर्ष्या नहि करब, किएक तऽ अखन धरि अहाँ परमेश्वरके पवित्र स्थानमे नहि पहुँचल छी। जहन अहाँ परमेश्वरके पवित्र स्थानमे पहुँच जायब तऽ एहि बातक अनुभव अहाँके जिंदगीमे होइते। निश्चय मनुखक जलजलाहट अहाँक स्तुतिक कारण भऽ जाइत अछि। जे जलजलाहट अही भऽ जायत तकरा अहाँ रोकि कऽ रखबैक। एहि बातक सत्यापन अहाँ कऽ सकैत छी पद 10 मे भजन भेल 76। महाकलेशक कालमे दुनियाक सब केओ लोक एहि बातक पूरा कऽ देतिक आ परमेश्वरक पवित्र आत्मा ओहि सबके बता देतैक वा स्पष्ट कऽ देतैक कि अहाँक लग एहि तरहक तकलीफ किएक आयल अछि। अपन प्रभु यहोवाक मन्नत मानू। ध्यान दियौक अगला 11 पदमे, अपन प्रभु यहोवाक मन्नत मानू आर पूरा सेहो करू। ओ जे भययोग्य छथि हुनक लग पासमे सब केओ एहि बातक सुनैक आ मानैक। हमरा सब जे केओ परमेश्वरक लग पासमे रहैत छी, हमरा सब केओके एहि बातक सुनबाक अछि आर एहि सबटा बातक मानबाक अछि जे हुनका लग पास सब केओ ओहिठाम सनेस लऽ कऽ आनैक। एक बेर आर देखियौ कई पदक, अपन प्रभु यहोवाक मन्नत मानू और पूरा सेहो करू आ जे भययोग्य छथि हुनक लग पास सब केओ सनेस लऽ आनू। अब तऽ स्पष्ट भऽ गेल होइत कि परमेश्वर बाजि रहल छथि कि जे किछु प्रभु अहाँके देने छथि तकरा अहाँ प्रभुके शरणमे आनि कऽ राखि दियौक। परमेश्वरक नीक हृदय एहि बातक हमरा लोकनि देखै छी भजन 77 मे। ई भजन मुख्य संगीतकारक लेल लिखल गेल अछि। हुनको विषयमे हमरा लोकनि एहिठाम पवित्र शास्त्र बाइबिलमे, पवित्र पोथी बाइबिलमे देखै छी। जुदेनक समर्पित अछि आ ई आसापक एकटा भजन अछि। अहाँके स्मरण होइत बा जहाँ अहाँ स्मरण करबै तऽ पायब कि जादेन तऽ मुख्य संगीतकार छलाह आसाप एहि भजनक हुनका लेल लिखने रहथि। आ ई भजन हृदयक गहराइमे आबैत अछि। हृदयक गहराइक अनुपस्थितिमे नहि, मुदा प्रभुक उपस्थितिमे आनि कऽ अभिव्यक्तिकरण करैत अछि कि ई कोनो दोहा नहि, मुदा ई परमेश्वरके भक्तके हृदयके स्वर अछि। अर्थात ओ एहि बातक बड स्पष्टताके साथ कहैत छथि कि जँ अहाँ विश्वास कऽ कऽ एहि भजनक अध्ययन करबैक, जँ एहि भजनक देखबैक तऽ अहाँ बहुत आशीष प्राप्त कऽ सकैत छी। परमेश्वरक दोहाई शोर पर चढ़ि गेलैक बा अर्थात अहाँ परमेश्वरक दोहाई खूब शोर पाड़ि पाड़ि कऽ कऽ देब। अहाँ कऽ सकैत छी, हम परमेश्वरक दोहाई देब और ओ हमरा दिस कान लगौताह। एहि बातक एहिठाम भजनकार कहैत छथि भजन 1 और भजन 2 में, अर्थात 77 भजनक 1 पद और 2 पद में। अहाँ हमरा संगे देखियौ कि परमेश्वरक दोहाई आ शोर पाड़ि पाड़ि कऽ हम देब, हम परमेश्वरक दोहाई देब और ओ हमरा दिस कान लगौताह। संकटक कालमे हम प्रभुक खोजमे लागल रहूँ, राति कऽ हमर हाथ पसरल रहल और ढिल्ला नहि भेल, हमरामे शान्ति नहि आयल। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि बहुत बेर हमरा सब अपन मनक ततेक कठोर कऽ दैत छी कि हमरा सभक परमेश्वरक वचनक ज्ञान आ तकर अनुभूति आ तकर पारदर्शिता आ तकर मुख्य बात जे ओ ई थिक कि हमरा सभक विश्वासक जे चीज डगमगा दैत अछि ओ हमरा सभक लेल बनल रहैत अछि। तैँ हमरा सब ओहि बातक ओहि तथ्यके बुझनाइ नहि सोचैत छी आ तकरा विषयमे विशेष गम्भीर सेहो नहि रहैत छी। तकलीफक एकटा एहन नीक काल अछि जाहि कालमे हमरा सब परमेश्वरक खोजि सकैत छी। ध्यान दियौक कि तकलीफ एकटा मनुख जातिमे हुनका अन्दरमे एकटा एहन नीक काल अछि जाहि कालमे हमरा सब परमेश्वरक खोजि सकैत छी। एक बेर और ध्यान दियौक कि तकलीफक काल एकटा एहन नीक काल अछि जाहि कालमे हमरा सब परमेश्वरक खोजि सकैत छी। आब तऽ स्पष्ट भऽ गेल होइते, किएक तऽ जाबे धरि लोक तकलीफमे रहैत छथि, तकलीफक कालमे पड़ल रहैत छथि, ओ परमेश्वरक स्मरण करैत छथि आ हुनक शरणागति भऽ कऽ हुनका सन्मुखमे ठाढ़ रहैत छथिन, किएक तऽ हुनका लग तकलीफ छनि। मुदा जहन तकलीफ हुनका लगसँ चलि जाइत छनि तहन ओ परमेश्वरके बिसरा दैत छथि। तऽ एहि बातके हमरा लोकनि अपन जिंदगीमे आनी कि सैद घड़ी किएक नहि तकलीफ रहैक वा सुख रहैक, हमरा सब प्रभुके स्मरण करैत रही। हम तऽ रातिक कालमे अपन गीतक स्मरण करितहुँ हेँ और मोनमे ध्यान करैत छी आ मोनमे बड नीकसँ विचार करैत छी। एहि बातक एहिठाम 6 पदमे बतायल गेल अछि। भजन भेल 77। एक गोटे कहैत छथि जे कतेक नीक होइत जे अहाँ रातिमे प्रभुक लेल गाबैत छी, ओ समस्त बातक एहि रीतिसँ बताबैत छथि कि जहन अहाँ रातिमे स्वयंके बड असगरे बुझैत छी तऽ ओहि कालमे अहाँ परमेश्वरक लेल नव गीत गाबि सकलहुँ हेँ आ नव गीतक सीख कऽ प्रभुक स्तुति कऽ सकलहुँ हेँ। कि प्रभु जुग जुगक लेल छोड़ि देने छथि और कहियो प्रसन्न नहि होता। एहि बातक एहिठाम भजनकार बड स्पष्टताके साथ कहैत छथिन कि प्रभु युग युगक लेल छोड़ि देथिन और कहियो प्रसन्न नहि होता। कि हुनक करुणा सैद घड़ीके हेतु जाइत छलैक? कि हुनक वचन पीढ़ी पीढ़ीके लेल निष्फल भऽ गेल रहैक? कि परमेश्वर अनुग्रह करनाइ बिसरा देने रहथि? केओ क्रोध कऽ कऽ अपन समस्त दयाके रोकि कऽ राखने छथि? एहिठाम भजनकार बड स्पष्टताके साथ कहैत छथि कि प्रभु कहियो अहाँके नहि बिसरौता। ओ एहन क्रोध करऽवला छथि कि हुनक क्रोध जरूर विकराल छनि, मुदा ओ सैद घड़ी अपन क्रोधके रोकि कऽ अहाँके लेल नहि रखताह। अहाँके अपन बातक सिरविहीन भऽ कऽ नहि देखियौक। अहाँके लग प्रभु माथा देने छथि, तैँ अपन माथाक उपयोग करियौ कि प्रभु किएक अहाँके माथ देने छथि, किएक तऽ ओ जानैत छथि कि हम अहाँके ज्ञान देलहुँ हेँ और हमर वचनक अपन ज्ञानक अनुसार नहि, मुदा हमर ज्ञानक ओहिमे मिला कऽ जँ सिखबैक तऽ अहाँ सीख जायब कि प्रभु अपन पवित्रतामे कोन बातक बता रहल छथि। जेनाकि हम आरम्भेमे कहलहुँ कि हमरा सब अखन लैव्य व्यवस्थाके प्रभागमे छी, जे भजन संहिताके तेसर प्रभाग कहल जाइत अछि। हे परमेश्वर, अहाँक गति पवित्रताक अछि। कोन देवता परमेश्वरक तुल्य भऽ सकैछ? भजनकार एहिठाम 77 भजन में आ तकर 13 पद में कहैत छथि कि हे परमेश्वर, अहाँक गति पवित्रताक अछि। एहन कोन देवता छथि जे परमेश्वरक तुल्य भऽ सकैत छथि? यह बात प्रभुक भजन में भजनकार कहैत छथिन। हुनका एहि बातक ज्ञान छनि कि हमरा सब बिनु पवित्रताके प्रभुके प्रसन्न नहि कऽ सकैत छी, किएक तऽ कोनो अपवित्र वस्तु प्रभुक राजमे प्रवेश नहि करतीक। एहि बातक एहिठाम भजनकार बड स्पष्टताके साथ कहैत छथि। हमरा सब एहि बातक लय व्यवस्थाक पोथीमे आ तकर प्रक्रियामे सिखलहुँ हेँ। ओतऽ बतायल गेल अछि कि कोनो बात जे पवित्रतासँ जुड़ल नहि अछि ओ परमेश्वरक राजमे प्रवेश कोनो परिस्थितिमे नहि कऽ सकैत। इब्रानियोक पोथी तकर 10 अध्याय आर तकर 25 पदमे एहि बातक बतायल गेल अछि। अर्थात अहाँमे प्रभुक महिमाके बतायल जाइत अछि आ यह कथा कहल जाइत अछि आ यह बात हम आर किछु कहैत अछि आ यह ओ कथा अछि आ बात अछि जे समुद्रक दिस मनुख जातिके लऽ जाइत अछि। एहिठाम समुद्र शब्द विशालताके प्रतीक बनि कऽ आयल अछि। समुद्र के एहिठाम जे उपयोग कयल गेल अछि शब्दके, एकर मतलब इएह भेलै कि शब्द परमेश्वरक विशालताके दिस हमरा सभक इशारा करैत अछि। अहाँ मूसा और हारूनक द्वारा अपन प्रजाक अगुवाई कयलहुँ हेँ। अर्थात हे प्रभु, अहाँ हमरो सभक अगुवाई करू। एहि बातक प्रार्थना एहिठाम प्रभुके एकटा दास कऽ रहल छथि। भजन 77 के 20 पदक जँ अहाँ देखबै तऽ पाबि ओतौ एहि तरहक प्रसङ्गक राखल गेल छैक। एहिठाम एहि तरह बतायल गेल अछि, अहाँ मूसा और हारूनक द्वारा अपन प्रजाक अगुवाई भेड़ाक जकाँ कयलहुँ हेँ। परमेश्वर हमरा सभक छोड़ेबाक बातक सामर्थ्यक राखैत छथि, किएक तऽ परमेश्वर सामर्थ्य छथि और हुनका लग एहि बातक पूर्ण सामर्थ्य छनि कि ओ हमरा सभक छोड़ा सकैत छथि। जँ अहाँ स्वयंके छोड़ेबाक लेल तैयार छी, ध्यान राखियौ कि यो एकटा प्रश्न एहिठाम ठाढ़ भऽ जाइ छै। अब हमरा सब आबि गेलहुँ हँ अगला भजनमे। एहिठाम एहि तरह बतायल गेल अछि कि इसराइलके इतिहास मूसासँ लऽ कऽ दाऊद धरि एहि भजनमे कनि भेटैत अछि। ई आशापक भजन अछि। तहन एहि भजनक निर्देशनात्मक भजन सेहो कहल जाइत अछि, किएक तऽ एहिमे परमेश्वरक निर्देशनके हुनक निर्देशनके हमरा लोकनि देखैत छी। ई एकटा एहन महानिर्देशनक भजन अछि जे इसराइलीके इतिहासक मिस्रसँ लऽ कऽ दाऊदक काल धरि कहैत अछि। हमरा लोकनि पढ़ने छलहुँ हेँ, सीखने छलहुँ हेँ कि पिता परमेश्वर जहन इसराइली लोक मिस्रमे फँसल छलाह तऽ कतेक अद्भुत रीतिसँ अपन दासके ओतऽ पठा कऽ हुनका सभक ओहिठामसँ निकालि कऽ लऽ अनलखिन, जाहिसँ ओसभ प्रतिज्ञाके देशमे प्रवेश पाबिक। अब हमरा विदा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके हमर काल भऽ रहल अछि। जेना अहाँसभ हमरा एहिठाम पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँके जिंदगीमे बनल रहै। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तऽ हमरा फोन नंबर पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सबके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करै।